राजू रे काट देला हो हनिया हमरा चाबिया हला गेल देखो न कटे न कटे या भैंस जे ई जे गोबर काटे छै दूध सुरकै में केहन होइ छौ दूध सुरकै में केहन चाटे दे ई सर सर मारैत रहै छी आ भैंस के देखी ते गोबर काटि कऽ की कए देलकै या गोबर उठायल नहि छै तोरा तऽ गोबर उठाल हम चाबी ताके चले गया हमरा साइकिल के चाबी हला गेलै कतऽ कतऽ जेबी साइकिल लए कऽ जेबी कतऽ से खाली माछ लाबै लए जाय लए कहै छलै गे माछ आयल कोन माटि आइ काल्हि चिकन माटि भेटै छै तब थाले वाला लाभ छियै ने बोला मे थाल वाला की करबै तोरा मुँह मे साट दो थाल वाला माटि तब गोबर उठा देबह गोबर उठा दे हग लगे फेरो खाली भैंस खाइ छै हगै छै न गाल घुमा के ओने हगतो खाली ओने हगै छै न खराब भैंस न छन अथे गाल घुमा के हग ने खाली तू ओने हगै छै खराब भैंस न छन छीटा खोता लाख जान छै ने छापटा खाली ई लाम लाल छै ने हमला खाली नोकल बना के राखने ले छै अपना मालिक बने छै अकल धिया पुता सब मालिक बनते या हमला नोकल बना के राखने छै ई हमर ससुराल में नहीं देने ला छै ने ई भैंस तऽ हम छाल के कहिया हम बेच लेने ला छै एहन भैंस तेंस के न खाली हमरा नौकर बना के राखने छै हे के नौकर बना के रखने छौ आब न हम मालिक बनबे हो अब हम नौकर ठोकर हम नहीं बनबे हम तोरा उठा गोबर उठा जल्दी खाला लोग न थन मालिक बने छै पढ़ल लिखल छी औंठा छा पढ़े बेर में कहलको तऽ पलाई बोर्ड भागे ले जाइत रही मालिक बनै छी पहले बोर्ड में तब लिखे छलिए न हम ह क ख तब ग घ सब लिखे छियै गोबर उठा गोबर क ख वाला या कबीर खाना वाला छौड़ा खराब लोग ना छन अपना खाली बैठल ला तो खाली हमरा काम खराब ला मक्खी भाड़ा ना छन खाली ला तो खाली हमरा आ सुने ना अथी जे छै भैं देखै छी भड़कै छै एनिया एनिया ई भाई साहब नहीं चिन्है छै हाँ चिन्तो केना के चंडेली मारने फुरे जे तही में चिन्है छै तब अरे ई- सुन खेत में जो बुझली हाँ जन छै चाचा ओकरा पानि तानि जे छै से बिया में बढ़िया से काटि दिए बुझली पानि ओना सब चढ़ेने रहिए बिया में का कौन सुन न नीक से तऽ छोड़ै छियै ने तब बिया में का पानि चढ़ा दिए बिया उखाड़े में तकलीफ रहे हेतै बुझली हाँ आ हम जे छै से जलखै ने आबै छौ दाल खेने नहीं आबै छ तू हाँ हाँ कोदारि लए लिहे चलि जइहे बिया खेत खाली तो सार के भैंसे के बेचिए देबै एबरी हम लिह बाप के हुड़िया खाली राम लाल को जौन सब का बीड़ी सुपारी खैनी सीख ले लगे छै से दै कहियो अरे भैया। 25 50 टका हमला दै छै भैया हाँ कहलियै भैंस बिक्री के छ की भैंस बेच में ले ले लिया था हाँ हाँ भैंस खरीदै छियै भैंस बकरी गाय जे ठाठ माल छै जे दूध नहि दै छै जे कहियो बाहल बियाल नहि ओ माल जाल हम खरीदै छियै तब हम 50 टका में भैंस बेच में लेबा हाँ 50 टका में हाँ एक हाँ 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 चल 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 छाते तू 50 टका में देबा हाँ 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 लाबो सब 50 टका ए ए ए के कहलको 50 टका में महीस बेच देला है ए, 50 टका के महीस है 1.5 लाख के महीस 50 टका में बेचबी तू 1.5 लाख कतेक भेल छै हाँ हाँ 1.5 लाख के महीस है काका हाँ भैंस ओकर छियै दाम छाप ओकर तू कथी लए मुँह बीच में घुसारे लए आबै छ तकर मतलब तो हमरा गौवा के तू ठेक लेब हाँ तोहर गमा के अते बुद्धि नहि छै कि भैंस ना के दाम छै से हमर गौवा बकनार छै तऽ कि बुझा के कहते से आता तू जा एहिठमा से हम हम नहि जेबै हम भैंस लेबै तब 50 टका में बेचबै ने तब कतेक हेतै हाँ 1.5 लाख के भैंस छै 1.5 टका में तू बेचबा तब 1.5 लाख 1.5 लाख ए कथी लए ओकरा भड़काबै छै सनकाबै छै मन कहो 1.5 लाख कतेक ला होइ छै हाँ 1,50,000 भेलै तब 50 टका दै छै ने ई तब 50 टका मे नहि होइ छै काका हाँ। तू बहुत बजल रह हाँ, बुझलह हाँ। भैंस एकर छै ई ना अपन दाम छाप के भैंस के तू कथी ले बीच में आबै छहो बोले ल हम नहि बजिए तऽ लबर कथी ले करे छौ लबर हम कथी ले लबर बनेलह करबै रामलाल कतऽ गेलौ लाल लाल कतौ गेलै तऽ तू ओहि तऽ हमरा कोन मतलब छै हो आ मारतो तब के बचेतो मारते तऽ ओहिना ने मारता ई हमर ससुराल में भैंस दान छै तऽ हम बेचबै न ना लाल भैंस लाल के एकर जिम्मेवारी एकर हाँ चरबै छै ई हाँ बेचते ई आ बीच में बेकारी तू तू जा एहिठमा से हमरा हम दुनू गोटा- चल जेबा हाँ। हमरा घुमा के तू ठेक लेबी जे ना कभी ते ना तू बाजि छै। खराब लोग ना छन तब बिली सुपारी ले पैसा देबा तू हाँ हाँ देबै ना ये पैसा दे दे आबै छै तू 50 टका लाबा हो तो तू भैंस खोल के ला हाँ दे 50 टका में नहीं हेतै मैं ले तब भैंस खोल के ला दन तब ले हम भैंस खोलै छै की भेलै तब 50 टका में भैंस बेच देलिए हम कते में 50 टका में ए सर 50 50 टका में भैंस दै छै काटि दियौ कोदारि से काटि दियौ सर 50 टका हे कतऽ रहै छौ हे कतऽ रहै छौ निर्मली निर्मली रे 50 टका के भैंस छै वो अपने दाम कर 50 टका भागल के सुना तार जे हुकुर महा जेतै ना तार 50 टका में भैंस बेचै छै वएह दाम दिया मारि मारि दिया बड़ा बेकार खचने आदमी बेकार खड़े ए ए 50 टका में भैंस बेचै छै कते भैंस दै छै वएह दाम कर।